और ई नहीं छूटे वाला छै इनका। आ पैदले चलऽ पड़त, ओतऽ उड़न खटोला नहि छै। जयकारा शेरावाली का जय। स्टेशन से बाहर अहाँके किछु ई व्यू भेटत। हे हेलो नमस्ते नमस्कार प्रणाम सब गोटा के, केहन छी अहाँ सब? होप सब बढ़िया है, हमहूँ बढ़िया छी। तऽ एखन अहाँ सबके कृपा, भगवती के कृपा के से हम एखन छी वैष्णो देवी में, मीन्स के ट्रेन में छी और जा रहल छी वैष्णो देवी। एखन छी जम्मू स्टेशन पर, नेक्स्ट स्टेशन है वैष्णो देवी कटरा। तऽ बहुत भाग्यशाली मानै छी अपना आपके जे ब्लॉग में, सॉरी, वैष्णो देवी जा रहल छी। हमरा साथ हमर पूरा फैमिली, अगर देखाबी अहाँके तऽ हमर बड़का माँ या बड़का पापा, भाभी अछि और दीदी और ये चंद्र भाईजी। तऽ कहऽके मतलब ई छै कि एखन जे ट्रेनमे आरामसँ बैस गेल छी, नेक्स्ट स्टेशन है ओ, तऽ बस पहुँचै छी पहिले कटरा स्टेशन, फेर ओवरऑल सब पूरा गाइड या फिर जे कि सबटा बतबै छी की केना छै। बनल रहू ब्लॉगमे, स्टे ट्यून, तब तक के लेल विदा लै छी। और ई नहि छूटऽ वाला छै इनका, आ पैदले चलऽ पड़त, ओतऽ उड़न खटोला नहि छै, पूरा पैरे जेती एखन। तऽ एतऽ छी देखियौ सब गोटा, और एहिठमन और एहिठमन जयकारा शेरावाली का जय। तऽ छी सब गोटा बैस गेल पूरा फैमिली के साथ, देख लिअ ये कन्हैया अछि, जा रहल छी वैष्णो देवी। तऽ बनल रहू ब्लॉग में, स्टेडियम सब देखायब अहाँ सब गोटा के, एक्साइटेड छी। तऽ बस तऽ फाइनली पहुँच गेल छी वैष्णो देवी कटरा। ई कटरा के स्टेशन अगर देखे देबै तऽ ई देख लिअ, ई सब एखन ओहि ट्रेन से निकललखिन हँ, जे ट्रेन से निकलल यऽ, ओ जे ऊपर बोर्ड देख रहल छी ओतऽ कटरा स्टेशन। और ई भीड़ देख लिअ। हम सब गोटा तऽ खैर पहुँच गेलहुँ सेफली, बढ़िआँ जकाँ सब पीछा देख सकै छी। एतऽ ई देख लिअ अहाँ सब। आ पहिले एग्जिट होइ छी, ताहिके बाद फेर अबै छी ब्लॉगमे, तब तक के लेल धन्यवाद। तऽ फाइनली अहाँके स्टेशन पहुँचलाके बाद स्टेशनसँ जे बाहर एबै अहाँ, सबसँ पहिले की करू, किछु उगटाके नहि छै, ओतऽ अहाँके बहुत ज्यादा हड़बड़ी भेटत, बहुत ज्यादा हड़बड़ी रहै छै, तऽ ओतऽसँ किछु नहि करऽके छै। अहाँ सीधे स्टेशनसँ बाहर आयब, स्टेशनसँ बाहर अहाँके किछु ई व्यू भेटत। ई देखियौ माता वैष्णो देवी कटरा जे लिखल देख रहल छी अहाँ, ई स्टेशनसँ ई एग्जिट गेट छै ओकर। एतऽसँ अहाँ बाहर एबै, उम्हर जायके रहत। एखन हमसब पीछा साइडसँ एलियै। अगर अहाँके पीछासँ देखाबी तऽ ई देखियौ, ई अहाँके स्टेशनके बाहर ई अहाँके एग्जिट गेट भेटत। एतऽ अहाँके ई सामने एम्हरसँ ने जे केओ मन्दिरसँ आबि रहल छै वापस, ओ अबै छथिन, आओर ई साइडसँ जे जा रहल छथिन मन्दिर, ओ अबै छथिन। तऽ एतऽ आयब पहिले, एतऽ रेस्ट करब, ओहिके बाद पहिले सोचब कि की केना करऽके छै एतऽ, देन ओहिके बाद प्रस्थान करब एतऽसँ जतऽसँ चढ़ाइ स्टार्ट हेतै। एतऽसँ 100 रुपैआ या फिर 150 रुपैआ लै छै, ऑटो लऽ लेब, जतऽसँ चढ़ान स्टार्ट होइ छै। तऽ चलू पहिले ओतऽ चलै छी, ओहिके बाद ओवरऑल देखबै छी कि की केना कतऽ केलियै यऽ। तऽ बस बनल रहू ब्लॉगमे, हरेक चीज गाइड या फिर हरेक चीज बतबै छी अहाँ सबके कि केना करऽके छै। तऽ अहाँ एतऽसँ आरामसँ जाकऽ बाहर एबै, अगर स्टेशनके बाहर आबू तऽ ऑटो स्टैंडमे अहाँके होटलके ब्रोकर भेट जायत, ओकरासँ अच्छासँ बात कऽ लिअ, ओ सबटा समझा देत अहाँके, जेना हम अहाँके देखा दै छी कि की केना छै। एक बार आप बोल देना, एक बार आप बोल देना कि कैसे क्या चार्ज है यहाँ से, अगर कोई आए जो। हाँ जी। तो ऑटो स्टैंड में आके 1000 रुपीज़ पड़ेगा। ओके। यहाँ से कैब रखी है मैंने आप लोगों को, जैसे आप 6 पर्सन हो। ओके। अभी थोड़ा ऑफ सीजन चल रहा है इस टाइम अगस्त महीने में। यहाँ से आपको अपनी गाड़ी से होटल तक रिसीव करूंगा। ओके। सुबह जब मॉर्निंग में जाओगे, गेट पे ड्रॉप करने जाऊंगा, यहाँ से जर्नी शुरू होती है। ओके। रिटर्न वापस आओगे, कॉल करनी है, विजिटिंग कार्ड से कॉल करोगे आप, मेरे नंबर होगा, ड्राइवर का नंबर होगा, किसी भी एनी अदर नंबर, 5-6 नंबर दे रखे हैं। ओके। फोन करोगे, आपको लेके आएंगे। वो जो मेरे होटल का नाम है पडोत्रा पैलेस। उसका आईजी कार्ड जो बनता है वो भी बनवा दूंगा। वो होटल के जस्ट बगल में दाहिने हाथ पे बनता है, वो आप लोगों को खुद जाना पड़ेगा। 2 मिनट, 2 से 4 मिनट लगते हैं। तो ये चीज़ बेस्ट होता है, अगर कोई आए, अगर नया आए तो ये चीज़ बेस्ट होगा, है ना? हाँ ठीक है, कोई इशू नहीं है भैया, कोई टेंशन नहीं है। जो जय माता दी। जय माता दी। तो बस अहाँ आता आओ, अहाँ बाहर में, बस अहाँ बाहर में होटल के बगल में बात करू, अगर अहाँके ब्रोकर केओ भेटैए ओकरासँ बात करू, कंसल्ट करू आ जाकऽ होटल प्रोवाइड करत। बाकी हमसब पहिले पहुँच जाइ छी कि केना व्यवस्था छै होटलके, ओहिके बाद भेंट करै छी अहाँ सबसँ, फेर कंटिन्यू रहू ब्लॉगमे। ये देखो, ई अहाँ हमर सबके कैब आबि गेल है, जे अहाँके ई वैन देखै छियै, एहिमे पहिले ई सब रखवा दै छियै सबटा। चलो बैठो। उल्टी आबैत रहै छै ने एकरा। चलो चलो, फटाफट चलो। ई देखियौ, अहाँके ई गाड़ी होटल वाला सब प्रोवाइड करबाबै छै अहाँके। ई अहाँके होटल छोड़त, होटल छोड़लाके बाद अहाँके ओहिके बाद फेर रिसीव करत कि नहि, सएह छै ने यौ? ई अहाँके होटल छोड़त, ओहिके बाद अहाँ ओतऽ रेस्ट करू, भोरे अहाँके निकलऽके ओतऽसँ निकलू। आ नहि तऽ आइ रातिमे रेस्ट करू, फेर ओतऽ चढ़ाइ करू। ओहिके लेल ई सब होटलसँ एकटा गाड़ी प्रोवाइड करै छथिन, अहाँके फेर ओतौ छोड़ि देत, ओतऽसँ फेर ओतऽ आनत, फेर घर आबऽके लेल अहाँके स्टेशनो छोड़ि देत। तऽ ई चीज बेस्ट लागल हमरा, ताहि दुआरे हम सब सब गोटा, एखन बारिश सेहो आबि रहल छै, तऽ हम सब गोटा इएह प्रोवाइड केलहुँ, होटले लेलहुँ आ अहाँके एहिसँ जा रहल छी। बाँकी बतबै छी होटल पर जाकऽ कि की केना ओतऽके व्यवस्था छै। तऽ ई तऽ नीक लागल, तब तक बनल। ई देखियौ, इएह गाड़ी प्रोवाइड होइ छै आओर हमसब एहिमे आबि गेलहुँ। सफिशियंट छै, ठीक छै। 5-6 आदमी अगर अबै छी तऽ ई गाड़ी बेस्ट छै। अगर होटल अहाँ ई सब प्रोवाइड कऽ रहल है, गाड़ी प्रोवाइड कऽ रहल है, तऽ ई बेस्ट चीज लागल हमरा। ई चीज लेल, ओहि लेल हम अपन पूरा होल फैमिलीके साथ ई चीज एक्सेप्ट केलियै कि ठीक छै, ई बढ़िआँ छै। तऽ अहूँ सब अगर आबी तऽ इएह चीज करू, अगर बेस्ट रहत अहाँ सब लेल। आ ओना अहाँ इंडिविजुअल ऑटो लेबै तऽ ओहोमे महगा पड़ि जायत। ताहि दुआरे बेस्ट हमरा लेल आओर हमरा पूरा पूरा फैमिलीके लेल ई चीज बेस्ट लागल, ताहिके लेल हमसब एतऽ स्टे कऽ रहल छी। बाँकी होटल पर पहुँचै छी तऽ। ई देखियौ, एतऽ ई गाड़ी अहाँ सबके ड्रॉप कऽ देलक होटल पर। ई सामने ई मंदिर आओर ई छै होटल अहाँके, ई एकर रिसेप्शन छै शायद, आओर ई छै होटल अहाँके जे नाम बताबी देखाबी। तऽ ई आब अन्दर रूममे चलै छी। ओहि चीज हमर सबके सामान हैया, बड़का माँ हैया, भाभी हैया अछि। 5 hours later. तो यार फाइनली एंड फाइनली पहुँच गेल छी हमसब एखन होटल पर। एलहुँ तऽ यार 3 बजेके आसपास, लेकिन हमसब हम वीडियो नहि बना पेलहुँ, कियाकि बहुत ज़्यादा थकाव फील बहुत हद तक। तऽ सुति रहलहुँ, 10 उठलहुँ हैं 9 बजेके करीब आसपास। तऽ सोचलहुँ ब्लॉगके कम्प्लीट कऽ के लेल जाय, बता देल जाय कि अहाँसब हम होटल पर चलि आयल छी या फिर जे रूममे छलहुँ रूमपर आबि गेल छी। तऽ अखन ई जे पीछा देख रहल छियै, ओ सेकंड लास्ट वाला रूम, ओ रूम लेलियै एकटा, एकटा ई वाला छै। तऽ एहिमे एखन भाभी सब छथि जेकि, आ ओहिमे एखन हम, भाईजी आ बड़का पापा, एहन किछु दीदी शायद हेतै एखन। तऽ चलू एक बेर देखा दी अहाँके। ई रूम भेटत अगर अहाँके। एखन देखियौ, ई रूम लेने छियै। कन्हैया देखियौ सुतल है एखन। ई एखन ओहि रूम वलामे जे छलै, ई सामान सब एतऽ राखल है। ई गोपाल जी, गोपाल जी, हेलो। गोपाल जी सेहो बैसल छथि, बड़का पापा सब खाना खा रहल छथिन। तऽ ई देखियौ, ई रूम छै आओर एखन हुनका पानि दऽ रहल छी ओहिके बाद। लिअ। तऽ ई एना सिस्टम छै एहि रूमके। आ एहि रूमके जे कॉस्ट अगर हम बताबी, बता दै छी एखन। ई देखियौ, ई एक आदमी, 3 आदमी या 4 आदमीके लिए सफिशियंट छै रूम। अगर देखियौ तऽ ओ वॉशरूम भऽ गेल। एतऽ अगर देखाबी तऽ हेलो। तऽ बस ई छलैए, बाँकी ई बाहरके एरिया। तऽ ई छलैए ई, अगर अहाँ 3-4 आदमीके सफिशियंट रूम छलै, ताहि दुआरे हमसभ डिस्ट्रीब्यूट कऽ कऽ 2टा लऽ लेने छियै। तऽ ई वला एकटा भाभी सब हेतै। एहिके कॉस्ट अहाँके अप्रोक्स वएह ओहिमे इंक्लूडेड रहै छै जे ट्रेवलिंग जेनाइ एनाइ ई सब होटलवला सब प्रोवाइड करबै। कॉस्ट 1000 से 1200 रुपैआ लेत, अगर बहुत नीकसँ राखि देत। एक दिनके लेल अहाँ रहि सकै छियै। एतऽ अहाँके लॉकर भेटत। अगर अहाँ काल्हि सुबह निकलि रहल छियै तऽ लॉकरमे अपन सामान राखू, सबकिछु राखू एतऽ, आओर एतऽसँ फेर वैष्णो देवीके लेल चलान करू। हमसब काल्हि सुबह उठब। आब एखन खाना पीना खा कऽ जे रेस्ट करब, तऽ काल्हि सुबह उठब। तऽ ई छलै, एतऽसँ होटलवला सब प्रोवाइड करै छै। बस एतऽ आउ आ या फिर हमसब काल्हि मॉर्निंगमे निकलब। काल्हि मॉर्निंगमे 6 बजेके आसपास I G card बनबायब। I G card बनबा कऽ फेर ऊपर चढ़ब। तऽ बस खाना पीना खाइ छी। आब एतऽके लेल ई ब्लॉगके करै छी खतम। ई देखियौ, क्या सब खाए हो? हाँ, क्या सब खाए हो? बोलो। चाउमीन खाए हो? चाउमीन खाए। तऽ बस, तऽ एहि ब्लॉगके करै छी एतै खतम। नेक्स्ट काल्हि ब्लॉग चालू करब जब चलान हेतै, I G card बनतै ओतऽसँ। एहि ब्लॉगके करै छी अपलोड। अहाँ सब प्यार दिअ, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करब। बस फर्स्ट आदमी जे छी हम मे बी जे मैथिलीमे ब्लॉगिंग वैष्णो माताके कऽ रहल छी या फिर ओतऽके। तऽ बस अहाँ सबके प्यारके सपोर्टके जरूरत छै। तऽ तब तकके लेल करै छी विदा।